नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। कार्तिक 5 गते भितरे इजाजत प्राप्त हाथ हथियार बुझाव जिला प्रशासन कार्यालय धनुषा अनुरोध केने मुख्य प्रशंसा। जिला प्रशासन कार्यालय धनुषा अगहन 4 गते होबय लागल प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा निर्वाचन के भर पर्दो आ विश्वसनीय बनाबय के लेल इजाजत प्राप्त हाथ हथियार बुझाव अनुरोध केलक अछि। शुक्रदिन एक सूचना जारी करते जिला प्रशासन कार्यालय कार्तिक 5 गते भीतर नजदीक के प्रहरी इकाई में लगत राख जेहन हाथ हथियार बुझाव अनुरोध केलक अछि। चुनाव के भर पर्दो आ विश्वसनीय बनाबय के लेल जिला भीतर रहल इजाजत प्राप्त हाथ हथियार बुझाव अनुरोध कयल गेल सहायक प्रमुख जिला अधिकारी अनुज भंडारी जानकारी दिलथि। निर्धारित समय भीतर हाथ हथियार नहीं बुझायल गेल त कानून बमोजिम कार्यवाही हेबाक सहायक प्रमुख जिला अधिकारी भंडारी द्वारा जारी सूचना में सेहो उल्लेख कयल गेल अछि। नेपाल में थप 63 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 941 टा पीसीआर परीक्षण में 30 गोटे आ 1594 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 33 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना कोरोना के कारण शुक्रदिन किनको मृत्यु नहीं भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। संगे बीतल 24 घंटा में थप 103 गोटे संक्रमित निक भेल छनि। अखन नेपाल में 1004 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। सप्तरी में करेंट लागि एक गोटे के मृत्यु भेल अछि। जिला के छिन्मस्ता गाउँपालिका 4 ललापट्टी में शुक्रदिन दोपहर करेंट लागि 50 वर्षक नारायण यादव के मृत्यु भेल प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद काफले जानकारी दिलथि। घर से किछु दूर रहल गांव के खेतबाड़ी में कृषि मीटर द्वारा जडान कयल गेल पानी ताना मोटर में करेंट लागि हिनकर मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलक अछि। मृतक के लाश परीक्षण के लेल राजविराज स्थित गजेंद्र नारायण सिंह अस्पताल में लजाओल गेल संगे घटना संबंध में थप अनुसंधान सेहो भ रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। पूर्व राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव निमुखा जनता के पक्ष में राजनीति कर समय आयल जिक्र केने छथि। शुक्रदिन भरतपुर में नेपाल चरखा प्रचारक गांधी तुलसी स्मारक महागुठी के 153 गांधी जयंती तथा अंतर्राष्ट्रीय हिंसा दिवस के अवसर में कयल गेल कार्यक्रम में ओ जनता के समस्या बुझैत निमुखा जनता के पक्ष में राजनीति कर समय आयल जिक्र केने छलथि। गांधी के विकास के सोच निमुखा जनता प्रति करुणा राख जा राजनीतिक रहलो पर अखन के राजनीतिक निमुखा के पक्ष में होब नहीं सकल हिनकर कहब छल। ओ आब युवा वर्ग जनता के लेल राजनीति कर परत धारणा रखलथि। संगे विश्व संकट में आ अपन देश संकट में रहलो पर देश के नेतृत्व केने के कोनो मतलब नहीं रहल टिप्पणी केलथि। यादव भारत में चरखा आंदोलन क अंग्रेज से देश के मुक्त कराब गांधी के योगदान बड़का रहल जिक्र केने छलथि। सारा सबैको लागि आएर ओ मानव जाइत जल जमीन हवा लगायत के प्राकृतिक विनाश के निमंत्रण देला से विश्व में खाद्य संकट ईंधन संकट समेत बढ़ैत गेल जिक्र सेहो केने छलथि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड मध्य प्रदेश के पार्टी के अवस्था संबंध में जिला तहे से रिपोर्टिंग लेब जिक्र केने छथि। मध्य प्रदेश कमिटी बन नहीं सकल बाद एहि प्रदेश के 8 जिला के चुनावी गतिविधि आ पार्टी के अन्य काम कार्यवाही प्रचण्ड सीधा जिला से जानकारी लेब जिक्र केलथि। आगामी अगहन 4 गते होबय लागल प्रदेश सभा आ प्रतिनिधि सभा चुनाव के अवधि भरि प्रचण्ड मधेश के 8टा जिला के अवस्था के सीधा केंद्र से देख पार्टी के पोलिट ब्यूरो सदस्य विश्वनाथ शाह जानकारी देने छथि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी बहुमत देश के सिक्किमीकरण आ फिजिकीकरण होब से बचाव कहैत आसन्न निर्वाचन बहिष्कार करब निर्णय केलक अछि। मध्य प्रदेश के ब्यूरो स्तरीय प्रशिक्षण भेला से संसदवादी निर्वाचन के हर हालत में रोकऽ पर निष्कर्ष निकालल गेल अछि। एहिसँ पहिना के नवम महाधिवेशन आयोजना समिति के तेसर पूर्ण बैसार के अगहन 4 गते होबय लागल चुनाव अवज्ञा कर निर्णय काठमांडू में पत्रकार सम्मेलन करैत सार्वजनिक कयल गेल छल। महोत्तरी के बर्दिवास में कयल गेल ब्यूरो स्तरीय प्रशिक्षण भेला के प्रमुख अतिथि चित्र बहादुर आले अगहन 4 गते के निर्वाचन जनता ठग आ झुकाव के लेल कयल गेल व्यवस्था के निरंतरता रहल आरोप समेत लगौने छलथि। धर्मेंद्र बास्तोला नेतृत्व के नेकपा कम्युनिस्ट पार्टी बहुमत आब देश में कम्युनिस्ट आ कांग्रेस के नैतिकता खत्म भ चुकल वैस क्रांति के रोज पड़ल सेहो नेता सब ऊपर जोर देने छथि। निर्वाचन आयोग के प्रमुख निर्वाचन आयुक्त दिनेश कुमार थापलिया निर्वाचन में सामाजिक संचार के अनुगमन प्रभावकारी बनाव काज आयोग के प्रेस ऑफिस से कयल जाइत जिक्र केने छथि। शुक्रदिन आयोग में प्रेस ऑफिस उद्घाटन करैत थपलिया सामाजिक संचार के अनुगमन विभिन्न ठाम से एकीकृत रूप में प्रेस ऑफिस ऑफिसे से कयल जाइत जानकारी देने छनि। प्रेस ऑफिस में सामाजिक संचार अनुगमन कर विभिन्न निकाय के प्रतिनिधि सबके राख हिनकर कहब छल। थपलिया आम संचार माध्यम के अनुगमन आम संचार माध्यम केला से नीक हैत कहैत संचार माध्यम के सामग्री सबके लऽ कऽ पत्र नहि काट स्पष्ट समेत केने छथि। तर यो विभिन्न ठाउँमा बसेर गर्नुभन्दा एकै ठाउँमा त्यो त अन्तर सम्बन्धित विषयवस्तु भएको हुनाले यही प्रेस अफिस मार्फत त्यसलाई राख्ने र यो सामाजिक सञ्जाल मार्फत हामीले धेरै कामहरू गर्छौँ। विशेष गरेर आचार संहिता विपरीत कुनै पनि क्रियाकलाप कुनै पनि उम्मेदवार अथवा राजनीतिक दलबाट भइराखेका छन् कि छैनन्, विभिन्न किसिमका यो चाहिँ राजनीतिक विज्ञापनहरू पनि हुन सक्छन्, को कति भइराखेको छ भन्ने विषय पनि हामीले यसको माध्यमबाट हेर्छौँ। र चौथो हामीले अलिकति यो सञ्चार माध्यमहरूमा के कस्ता सामग्रीहरू गइराखेका छन्, कसरी प्रकाशन प्रसारण भइराखेका छन्, यहाँ हामीले समान पहुँच विभिन्न ठाउँ नागरिकको जनताको पुगेको छ कि छैन लगायतका विषयवस्तु हेर्नुका अतिरिक्त राजनीतिक दलहरूबाट उम्मेदवार। एम्हर आयोग प्रेस ऑफिस उद्घाटन कयल गेल संगे नेपाल पत्रकार महासंघ व्यक्ति के अभिव्यक्ति स्वतंत्रता आ प्रेस के संवैधानिक स्वतंत्रता पर नियंत्रण कर खोजने कहैत आपत्ति समेत जनौने छलथि। महासंघ शुक्र दिन विज्ञप्ति जारी करैत निर्वाचन के लक्षित करैत संचार माध्यम आ सामाजिक संचार में संप्रेषण भेल सामग्री अनुगमन कर नेपाली सेना नेपाल प्रहरी के साइबर ब्यूरो समेत रह जेहन संयंत्र निर्माण कयल गेल कहैत गंभीर ध्यान आकर्षण समेत करौने छथि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी के वरिष्ठ उपाध्यक्ष रविन्द्र मिश्र आगामी निर्वाचन में काठमांडू 1 से उम्मीदवारी देव घोषणा केने छथि। शुक्रदिन काठमांडू में पत्रकार सम्मेलन करैत मिश्र पार्टी के सहमति में हलो चिन्ह के साथ काठमांडू 1 से उम्मीदवारी देव निर्णय भेल जानकारी देलथि। ओ जनता आगा संवैधानिक राज्य संस्था के एजेंडा लऽ कऽ जायब स्पष्ट समेत केने छथि। ओ काठमांडू में देखल गेल समस्या सब महानगर संग मिल कऽ समाधान कर प्रतिबद्धता समेत जनौलथि। मिश्र अपने क्षेत्र नंबर 1 में निर्वाचित भेलनि तऽ जनता के सोच से बेसी काज कऽ कऽ देखायब दावी समेत केने छथि। मध्येको सबैभन्दा सशक्त सांसदको रूपमा म तपाईँहरूको आवाज संसदमा बुलन्द गर्नेछु। बारेनजीसँग मिलेर हो मैले काम गर्ने भनेको यो क्षेत्र नम्बर 1 का वडा अध्यक्षहरूसँग मिलेर काम गर्ने, मैले आफूले आएर हस्तक्षेप गर्ने होइन, म त नीति निर्माण गर्ने तहमा बसेर काम गर्ने। त्यसै हुनाले जे नभन्नुपर्ने कुरा हो त्यो म भन्दिनँ। यो क्षेत्रमा खुला क्षेत्रहरू कसरी निर्माण गर्न सकिन्छ, यो क्षेत्रका फुटपाथहरू कसरी व्यवस्थित गर्न सकिन्छ, यो क्षेत्रमा केटाकेटीहरू खेल्ने बा ज्येष्ठ नागरिकहरू गएर यसो टहलिने ठाउँ कसरी बनाउन सकिन्छ, यो क्षेत्र भएर बहने बागमतीलाई कसरी फलमुक्त गर्न सकिन्छ, सफा सुग्घर गर्न सकिन्छ। हेर्नुहोस्, बागमतीको यो साना साना कुरा हो, अब भन्दै गयो भने यो धेरै हुन्छ। बागमतीमा छेउछेउमा पत्रकार सम्मेलन में मिश्र संविधान निर्माण केने दल सबसे बेसी संविधान के उल्लंघन केलनि, मुदा पूर्व राजा ज्ञानेन्द्र सबसे बेसी संविधान के पालना केने सहित तर्क केने छलनि। म्यांमार में शुक्रदिन 5.2 मैग्नीट्यूड के भूकंप गेल अछि। शुक्रदिन भिनसर 3:52 में भूकंप गेल राष्ट्रीय भूगर्भ केंद्र जानकारी देलक अछि। भूकंप से अखन धरि जनधन के क्षति भेल कोनो विवरण प्राप्त होबय नहि सकल अधिकारी सब जानकारी देलथि। एहि भूकंप के केंद्र बिंदु करीब 140 किलोमीटर गहराई में 23.09 डिग्री उत्तरी आकांक्षा आ 95.01 डिग्री पूर्वी दिशांत में रहल राष्ट्रीय भूगर्भ केंद्र जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। शुक्रदिन थप 200 रुपया से सोन के दाम बढ़ल अछि। एहिसँ पहिने तोला के 1200 रुपया से बढ़ल सोन 92,800 रुपया में कारोबार भेल। छापावाल सोन के दाम आइ थप 200 रुपया से बढ़ि कऽ 93,000 रुपया में पहुँचल अछि। तहिना आइ तेजाबी सोन के दाम सेहो तोला के 200 रुपया से बढ़ि कऽ 92,500 रुपया निर्धारण कयल गेल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। एम्हर चांदी के दाम एहिसँ पहिने दिन के तुलना में कायम होइत प्रति तोला 1,170 रुपया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अफगानिस्तान के राजधानी काबुल के एकटा शैक्षिक केंद्र में भेल आत्मघाती बम आक्रमण में करीब 19 गोटे के मृत्यु भेल संगे कयो गोटे घायल भेल छनि। प्रहरी के अनुसार शहर के पश्चिमी भाग के दशत ए वर्जी स्थित काज शिक्षा केंद्र में विस्फोट भेल अछि। विद्यार्थी परीक्षा दऽ रहल समय विस्फोट भेल केंद्र के कर्मचारी जानकारी देलनि। एहि क्षेत्र में बसोबास केने अधिकांश आदमी हजारा समुदाय के रहल छनि। विगत में सेहो हजारा समुदाय के लक्षित कऽ आक्रमण कयल गेल छल। अखन धरि ई आक्रमण के कोनो संगठन जिम्मेवारी नहि लेलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांग छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।